अरे तुरी के ढोरबा भैया के कनिया मंगला के साथ। ढोरबा भैया, आओ ढोरबा भैया। की बात है रे? इधर आओ। अरे तोरी में तो ई बात है। हाँ। तो देखी देखी आगे आगे की होइ छै। ठीक छै, जाउ। फेर हमर जोड़ी पड़त ने तऽ एक बार फोन कऽ लेब। अच्छा ठीक छै, चलै छी हम। ठीक। ई अटैची और हमर बैग एकरा बाहर के रखलकै? ई बाहर केना एलै? बुझ के एकरा बाहर रख देलकै से नहि जानि। हम रखलियै बाहर हम। अहाँ से? हाँ। किया? किया कि एहि चीज के जरूरत एहि घर में नहीं छै, ताहि दुआरे। एहि चीज के जरूरत घर में नहीं छै, एकर मतलब हम बात नहीं बुझलिए। मतलब तऽ अहाँके चरित्र बता रहल हन, चरित्र। हमर चरित्र? हाँ। कि हमर चरित्र पर कोई शक या से? सक्के नहीं, हमरा यकीन भऽ गेल। यकीन भऽ गेल? अहाँ की अनाप शनाप बाजि रहल छियै? अरे कुछ समझ में आ के अहाँ की कहि रहल छियै? बाबूजी, बाबूजी, हिनकर बेटा देखू ने की बाजि रहल छै। अरे कम से कम ई तऽ अपन बेटा के समझाथुन, की अनाप शनाप बाजि रहल छै। देखू तऽ आँय, कहथुन ने कुछ अपन बेटा के। ए बाबूजी से की पूछ रहल छी? जे पूछबाक छौ से हमरा से पूछ। अहाँ से? आखिर अहाँ कहऽ की चाहै छियै? साफ साफ कहू। हम इएह कहल तोरा चाहि रहल छियौ कि पेटी बक्सा उठाए तऽ से आ तू ओतऽ दफा भऽ जो। दफा भऽ जो? हाँ। आखिर किया? किया कि जे औरत चरित्रहीन भऽ जाइ छै ओकरा एहि घर में कोनो जगह नहि छै। अरे अहाँ की बाजि रहल छी? की अहाँ बाजि रहल छी? कम से कम हमरा से कुछ पूछबो तऽ करू कि आखिर की छै नहि छै, आँय? बाबू कह कऽ से चलि जा रहा तऽ हाथ में डंडा हम हाथ में धऽ। कन्या, अब तो से छुइए विदा भऽ जाओ। बाबूजी यो, अरे कम से कम ये तो हमरा पर विश्वास करथिन। इनकर बेटा ना सही, सुनो ना। यो, हमर बात तो सुनो यो। हे भगवान, ये सब की भऽ रहल है? हमरा तो कुछ नहीं समझ में आबि रहल है। नहीं कन्या की भेलन बाबूजी आय कन्या कन्या हम अजीब अजीब तरह के सपना देखना हो सपना देखलखिन हाँ, अरे की कन्या। भेलन कथी लए एना चकाइ छथिन नहीं कन्या हम हम सपना में देख रहा चलाओ कि हमरा फोफी दाई के साथ इस तरह के इस तरह के बात भऽ रहल या हमर फोफी दाई बहुत बड़का मुसीबत में या हमरा बेटी हमर पुकार रहल या हमरा पुकार रहल या बहुत खराब सपना देखलहुँ कन्या बहुत खराब सपना अरे देखलहुँ बाबूजी केहन बात कहै छथिन काल्हि तऽ हम फोफी दाई से बात केलियन कते बढ़िआँ हँस बैस कऽ बतियलखिन हन कि हम बड नीक छी भौजी बाबुओ के मिले उले ला भेज देबै कहियो कऽ अरे से एहन सन कोनो बात रहितै तऽ काल्हि ओ हमरा बात करथिन तऽ नहि कहथिन कि भौजी हमरा एहि तरहके तकलीफ है नहीं कन्या नहीं हम आइ तक नहीं हम एहन सपना खराब देखने चलो लेकिन आइ अजीब तरह के सपना देखल हूँ अजीब तरह के सपना देखल कन्या एना करू एना करू हमरा कुर्ता दे कुर्ता दिया हम अखन के अखन जाइ छी अरे अपना बेटी के बाबूजी भेंट करब। ई झूठे ला परेशान होइ छथिन अरे सपना तऽ एहि तरह आदमी के जे छै अनेको रंग के आबैत रहै छै आ एते घबरा रहलखिन हन खैर ठीक छनि दै छियनि कपड़ा हिनका होइ किया तऽ छनि आइ तक नहि हम बेटी से मिलबथिन अपन। एहन खराब सपना देखने चलो ओनाहितो सपना हमर कहियो हमरा सपना झूठ नहि भेल हकीकत भऽ गेल सपना ताहि दुआरे हमरा मन घबरा रहल यऽ हमरा एक बेर बेटीके भेंट कऽ के आबै दिअ बेटीके भेंट कऽ के आबै दिअ हमरा मन घबरा रहल यऽ ठीक हम छै जाइ छी। मन घबराइ छनि तऽ जाथिन आ भेंट ओरिया के कऽ रहब ओरिया ठीक के छै रहब ठीक से जेथिन इहो रास्ता पेरा मे हे भगवान काल्हि तऽ कते सुन्दर बात केने छलियै फूफी दाइ से लेकिन कहै छियै कि भगवान नहि करे एहन कोनो मुसीबतमे आबै बेचारीके भगवान करे कि नीके नीके रहै आ इहो अपन हिनका जे छै दिलके तसल्ली मिल जाय हे भगवान केहन अहाँके घरवाला के सोच यऽ कि बिना बात बुझले अहाँके घर से बाहर निकालि देलक ई सुनि के हमरा बड़ा तकलीफ भेल अहाँ बढ़िया केलहुँ जे हमरा घरे चलि एलहुँ मजबूरी के कारण अहाँ घरे तऽ आबि गेलहुँ लेकिन हमरा डर यऽ कि कहीं ऐसा और बात बिगड़ नहीं जाए मन हो छल कि हम नैहर चल जाओ लेकिन फिर सोचलिए अगर नैहर जे जेबै हमर भाई भौजाई बाबू के जब पता लगते कि हमरा सासुर में हमरा साथे एहि तरह के बात भेले हन तऽ बहुते दुख लगते बहुते तकलीफ होते हमर भाई भौजाई बाबू सबके ताहि दुआरे ओहिके कारण हम अपन नैहर नहि गेलियै कोन मुँह लऽ कऽ जाउ कोन मुँह लऽ कऽ की कहबै ओतऽ जाकऽ कि हमर घर वाला हमरा घर से निकालि देला ताहि दुआरे हम नहि गेलहुँ ओतऽ यहाँ चलि एलहुँ अहाँके घरे लेकिन अखनो हमरा डर भऽ रहल यऽ कि एतऽ एला से बात कहूँ और बिगड़ जेतै तऽ फेर हम की करबै की करबै हम देखू एहन कोनो बात नहि हेतै कियाकि हमरा अहाँके बीच पवित्र रिश्ता है एहि पवित्र रिश्ता हमेशा बरकरार रहतै घबराउ नहि अहाँ घबराउ नहि ए समय अहाँ जे कहै छियै हमर बेटी हमरा ओतऽ गेलै हमरा ओतऽ कहाँ पहुँचलै आखिर हमर बेटी गेलै तऽ गेलै कतऽ अब नहीं गेल तऽ हम की करू यौ है नहीं गेल तऽ अहाँ की करबै हैं? कोरा कोरा कहूँ चलवा देब अहाँ की करबै अहाँके हमरा यहाँ नहीं चिल्ला हन अहाँके बेटी में चलित हीन या खबरदार हमरा हमरा बेटी के उंगली ऊपर बता कोनो सकै उंगली छी। नहि उठा सकै छी उंगली उठा तऽ उंगली के सोझे काटि देब अहाँ बेटी के ई क्या किया यौ हिनका उंगली काटि लेबै अहाँ हमर बाबू के उंगली काटि लेबै अहाँ आँय अपन पहिले सिक्का के निहारू तकर बाद दोसरा बाबू ऊपर कोनो बात करबै अहाँ है कथी हम अपन सिक्का के निहारू कथी है हमरा बेटी के बारे में उल्लेख करब बाबूजी हमर ठीक कहि रहल हन अहाँ के बेटी सी नंबर के चरित्रहीन भऽ गेल खबरदार घर के बाहर निकालि देलहुँ हन खबरदार एक लबद नहि बाजि सकै छै हमरा बेटी के बारे में है कथी है यौ हमर बेटी है कथी छियै ओकर कोई नहि छै रार मसमात के बेटी छै यौ है जे ओकरा बारे में अहाँ कुछ कहि देबै सतवर्ती अहाँके बेटी सतवर्ती है आँय? देख लिया नमहान आ देख लिया समझ अगर हमर बेटी हमर हमरा नहीं भेटल तकर बाद अहाँ सबके दिखा देब ईटा ईटा के छोड़वा देब कोरा कोरा को उतरवा देब की उठवा दियौ ई चाउटा छोड़बै ला छोड़ खबरदार के नहीं एक हेतै बेर निकालि सकै छी बाबूजी अहाँ एतऽ से जाउ चुपचाप कहि देलक एतऽ पर नहि है तऽ नहि है ठीक छै हम जा रहल छी अपना घर हमरा हमर बेटी हमरा घर पर नहीं पहुंचल है तकर बाद हम देखबै छी थाना पुलिस के हम उतरवा देब अहाँ बाप बालुआ हमर थाना पर देखा देब हम जाउ खेत की बुझै छियै फन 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 करैया फन फन। कोना दिन बौआ रे फन फन केला से की भऽ जेतै रे? अब कतौ गेलै नहि गेलै से ओकर के मालिक छै? 10 गो समय के यरवा से फसल छै तऽ के मालिक छै? जब छै तऽ हीने भऽ गेलै तब कतऽ गेल होतै तऽ कोनो ठो ठेकाना है? ओकर मालिक छै कोइ? खैर छोड़ो उ सब टेंशन, चलो अपना देखै ठीक छी छै, माल चल। जाल के ज्यादा धमकी दिला यार। मुँह लगबै यार। की भेल? गाड़ी किया अचानक बंद भऽ गेलै? ई तो ढोबा भैया के कनिया है और मंगला के साथे। भौजी या भौजी, बुझी बुझल ये हमरा देख के किया मुंह फेर लेलियै अहाँ? ए अंगना जाइ छलियै कितना हंसा हंसी मजाक करै छलियै हमरा से। भौजी बुझी मंगला, अचानक से भौजी हमरा देख के मुंह किया फेर लेलकै रे? कितने बढ़िया मजाक करै छलियै अंगना जाइ छलियै तऽ। और ढोबा भैया के कनिया तोरा साथे कतऽ जाइ हो कन? ओ बुझाय ढोबा भैया तोरे कहने तो छोड़े के लिए। कोन ढोरबा भैया के नाम लै छी तू? आँय, कोन ढोरबा भैया के तू नाम लै छी? जे ढोरबा भैया के तू नाम लै छी ना, ओकरा साथ एकरा कोनो रिलेशन नहि। इहे एगो औरत है ना जो ओकरा झेल रहल है। दोसर औरत औरत रहिते तऽ कहिया ने तलाक देने रहिते, बुझली ही? अरे एहन बात किया कहै छी? बैठी। छोड़ू ना, कथी के डिटेल में समझावल जाइ छै, रह दियौ, चलू। ई की कहलकै मंगला कि आब ढोबा भैया के साथे कोनो एकर रिलेशन नहि रहलै? हमरा किछु समझ नहि आयल, आखिर एहन बात किया भेलै ई? की कहै छथिन बाबूजी कि दाइ पाहुन से झगड़ा कऽ के भागि गेलै? अरे यह बात तऽ कनिया हमरो समझ में नहीं आबैया, दाई अपने भागि गेलै कि भगा देलकै उ सब, उ तऽ बात समझ में नहीं आबि रहल यऽ। हाँ, लेकिन ओकर के तेवर जे देखलहुँ हन, हमरा तऽ लागि रहल यऽ कि उ सब जबरदस्ती अपना दाई के घर से बाहर कऽ देलकै। अरे बाबूजी, और दिन जे झगड़ा होइ छलै दुनू प्राणी में तऽ भागि कऽ अबै छलै तऽ ओतहि आबै छलै, लेकिन एहि बेर अगर नहि एलै तऽ ओ गेलै कतऽ? आखिर गेलै कतऽ? अरे जेतौ कतऽ? अरे हम अपना आँखि से देख के एलियो हन कि मंगला के साथ मोटरसाइकिल पर बैठ के घूमै छलौ। अरे तुरी में मंगला के संगे मोटरसाइकिल पर घूमै छलै? हाँ। अरे वाह, जे बात के शक छल आखिर वएह बात भेल, वएह बात। हाँ, और हम भौजी के पूछबो के लिए तो भौजी हमरा आँखि के बोललक कि आब ओकरा से कोई मतलब नहीं है। आ मंगला ई कहलकै कि आब एकरा दुनू गोरा के तलाक होय वाला छै। हे मनसुखा, ई की बाजि रहल छी तू? अरे हम सही बाजै छियै कक्का, सही बाजै छियै। इएह बात कहलकै हन, जानल कि नहि कि ओहि घर से हमरा कोई मायने मतलब नहीं है, सब किछु मरि गेल हमरा लिए सब कुछ। अब ओकरा से कोई न ससुर से न घर वाला से, इएह बात कहलकै हन। ई की बाजि रहल यऽ से नहि कहि रे बौआ। हम सुनै छी की बाजै छै? सब कुछ सुन रहलियै हन, सब कुछ सुन रहलियै हन रे। उ बियाह कऽ सकै है तऽ हमहूँ बियाह कऽ सकै छी। उ चलते डायरे डायरे तऽ हमहूँ चलबै पाते पाते। कोई छी केबाड़ खोलू। अरे केहन छी अहाँ? कनिको बाप भाई के इज्जत ख्याल रखलियै अहाँ? आँय, आइए सासुर से अहाँ लड़ि कऽ, मेहमान जी से लड़ि कऽ अतऽ तक कि अहाँ हमरा घर जैती आ से जे छै दोसर के घर में आके रहि रहली हन। सबटा मान मर्यादा इज्जत प्रतिष्ठा अहाँ जे छै माटी में मिला देलियै अहाँ सब। अरे कते खोजत खोजत हम सब परेशान भेली कि कतऽ चलि गेलखिन, कतऽ चलि गेलखिन, आ तब जे छै अहाँ आके आराम से बैसल छी। आँय, कहै छै हमर सबके नींद उड़ल यऽ, लेकिन अहाँके तऽ चैन मिलल यऽ ना? की करबै कनिया, इज्जत प्रतिष्ठा के बारे में सोचते ना तो एहन कदमे ना उठेतै। बाबू भौजी, अहाँ सब की बाजि रहल छी? अरे अरे कम से कम कुछ भी बाजे से पहले एक बार हमर बात तो सुन लिया। जाए बाहर निकाल तू, कहियो बाहर निकाल। एते बड़का कदम चल तू उठा रे घर से, हाँ? से कथी ला उठेलियै? इज्जत प्रतिष्ठा के बारे में सोचली ही? बाप के इज्जत की हेतै, भाई के इज्जत के की हेतै? हाँ? बाबू, तो हम यहाँ गलती कर रहल छ जे कि वो केलखिन बिना हमर बात सुनले हमरा घर से निकाल देलखिन। आय अखन तोहू सब यहाँ गलती कर रहल छ। बेर बेर कहै छी एक बार हमर बात तो सुन कि आखिर हमरा साथे भेलै कि हम घर से कैला। ए, कोनो बात रहे लोग के तो अपना नहीं हर जाए है, ये ना कि दोसर का घर में घुस जाए। अरे कोई एहन तरह के बात है अहाँ हमरा फोन कर दो, हम जाकर समस्या के सुलझाई तो ना कि अहाँ जे ना दोसर के घर में आकर रह रहली हन। कोन मुँह से पता है? कोन मुँह से कहती अहाँ के हम? कोन मुँह से कहती कि हमर घर वाला हमर इज्जत उठा के हमरा कहया घर से निकल तो धक्का मार के घर से बाहर निकाल देले? कोन मुँह से कहती अहाँ सबके हम? अरे आ की कहती तऽ हमरा पर विश्वास करती? अहाँके पता है कि कोई भी औरत अगर अनजान मर्द के साथ अगर कोनो बात एहि तरह के छै तो कोई भी आदमी गांव समाज में अतः तक कि पता या कि नहीं अनजान मर्द के साथ कोन कोन लांछन लगबै छै से अहाँ समझै छियै आँय? अगर एहन तरह के कोई बात छै तऽ अहाँ बतैतो कि हाँ भौजी हमरा से ई नहीं ई बात छै तहन जे छै हमसब जाके सुलझैती लेकिन नहीं अहाँ ई बात से बोललियै ने मुँह उठा के अहाँ आकर बैस रहलियै भौजी हमर बात तऽ सुनू अहाँ हाँ कथी बात तोहर सुनियोगे कथी सुनियो आखिर तोहर की कमी छौ बता बाबू बाबू तू तो जानते छह कि कुछ दिन से हमर ससुर के तबीयत खराब रहे छन उनका दवाई दिलो के बहुत जरूरी छै डॉक्टर साहब कहल कि अगर समय से दवाई नहीं देबे उनका तो कुछ भी हो सके है और हमर घर वाला एहि सब चीज पर ध्यान देलकै नहीं दवाई दिलो पर ध्यान देलकै नहीं और बाबूजी के तबीयत खराब होइत गेले होइत गेले हमरा देखल नहीं गेल तब हम मंगला बुआ के कहलिए कि देखिए एहन एहन दिन एहन एहन राति है हमरा किछु पैसा के मदद करू हूँ बेचारा एलखिन पैसा हमरा देलकै अपना मोटरसाइकिल पर बैठा के लऽ के गेल हमरा दवाई दोकान आ दवाई ओतऽ से दिया के फेर हमरा छोड़ि देलक अरे और जखने दवाई लऽ कऽ हम घर एली तखने हमर बैग अटैची घर से बाहर निकालि देने हमर घर वाला आ ओहि लए हमरा बाजो के मौका नहि देला आब कहऽ एहिमे हमर कहाँ से गलती छै दाइ अहाँ जानै छियै अहाँ जानै छियै कि आदमीके गलतफहमी जे छै बहुत तरहके मनमे भऽ जाइ छै लेकिन अहाँके अगर एहि तरहके कोई बात छै तऽ अहाँ हमरा सबके फोन करितो ओतऽ जे छै जा कऽ हमसब समझैतियै बातके पूरा एको बेर तू खुलासा हमरा करितियै। कहले, से तऽ एको अहाँ बेर नहि भौजाई के बतेलियै। कहलही। अहाँ सब हमरा पराया समझ लेलियै हमरा सबके अगर ओते साल कान कटवा देली अगर के ओते साल साल मिलैया हमरा सबके सुने के और से पता तोरा है कारण तोरा सासुर गेल चलो तोरा ससुर से बात सुनो तोरा घर वाला से बात सुनो से की है जे तू गलती के लिए ते आई जे कोनो बात चलो उठ खड़ा भेला विदा भ गेला जने घर से हमरा घर पर आई के देखियौ तऽ, भाई, बेटी अपन दू भाई, दू बाप। कुल के मान मर्यादा रखै छै एकटा नैहर के और एकटा सासुर के बुझलियै कि नहि अगर जरा सा भी कनी सा भी गलती कोई होइ छै तऽ दुनू तरफ पर हानि पहुँचै छै से अहाँके पता या कि नहि लेकिन भौजी हाय तक ये हम कोई तरह का बात के लिए हम कतबो कुछो कहल के गैर मर सुन के हम घर में रहले घर से बाहर कदम नहीं निकाले लेकिन हमरा जबरदस्ती निकाल अरे देले हम घर से। माने लेकिन छियै। तैयो तू तो पराया मर्द के साथ तो रहे लगली ना मानै छियै कि अहाँके गलती नहि है गांव लेकिन समाज के लोग सब की कहतो तोरा तरह तरह के आलाम छल लगे अहाँ जब चलि एलहुँ तऽ अहाँ नैहर चलि जैतहुँ अहाँके कोन जरूरी छल एतऽ आके रहैके भौजी हम डर के मारे नहीं गेलो कहलो हम अगर नैहर जेबे त अगर बाबू भौजी सब भैया सब सबको पूछते कि आखिर हम कैला चली ली अपन बेगटा छी लक तो हम की जवाब देबै अगर सच्चाई कहबै त अहाँके सबके दिल के ऊपर कते ठेस पहुंचैत एहि के कारण मजबूर भ क हम हिनका यहाँ रह गेलो आई यह सच्चाई बतेली कि नहीं अगर ओतऽ जाके बतेने नहीं तब नहीं पूछती कि हाँ, नहि जाने बाबूजी के केहन केहन ताना हो भी ई लिया देखियो अहाँ ला नया साड़ी लऽ के एलहुँ अहाँके पसंद से हाँ साड़ी ओ हमर बाबूजी और भौजी छथिन अहाँ सब अरे हाँ हम सब एना होना अपना बेटी के ल जाय जाय हम सब ल जाब से बेटी के अपन कियाकि हमरा सबके जे छै कतेको ताना सुनय के मिले हिनकर सासुर से और एतबे नहि हमरा सबके अपना गांव घर में समाज में अते थू थू भऽ रहल है जे पूछू मत ताहि चलते हम अपन ननद के ले अइलियन और आब जे छै ई हमरा साथे चलती अच्छा ठीक छै भौजी अब मंगला अब जा रहल छी अरे सासुर ना कम से कम नैहर तऽ अहाँ अपन जा रहल छी अपन बापू आ भौजी के साथ एते दिन ख्याल रखलो हमर के खातिर बहुत बहुत धन्यवाद अते कोई तो अपनों के खातिर नहीं अपना करे छै जते अहाँ पराया भऽ के हमरा खातिर केलो बहुत बहुत धन्यवाद मंगला बौआ अरे धन्यवाद के कोन बात छै अरे हम तो एक इंसान दोसर इंसान के नहीं हेल्प करती मदद नहीं करती तो फिर इंसान में जन्म लेके कोन फायदा ताहि दुआरे अहाँके जे इच्छा अगर जाइके है जा सकै छी ठीक छै जाइ छी तऽ देखू बौआ अगर मुसीबत में हमर ननद के अहाँ साथ देली तो बहुत बहुत एहसानमंद हम समझै छी अहाँके लेकिन आब जे छै इनका जाय दियौ हमरा सबके साथ ओहिमे ठीक है भलाई छै जी। ठीक है हम कहाँ रोकि रहल छी हम तऽ चाहै छियै कि हुनकर घर बसि जाय परिवार बसि जाय चल चलै छी चलो घर देख चल हाँ देख लिअ ना अरे एकर चलू कोन जरूरी छलै हँ अरे जाउ ने अहाँ पेन्हब अहाँके पसन्द के है ना ठीक छै ठीक छै जाउ चलू बाबूजी चल कहले ढोरबा अरे कहिया तक एना उदास बैठल रहबही अरे अपनो बारे में तो सोच आगे के जिंदगी के लिए आ एना उदास बैठ के गुमसुम रात के ई ठीक लागे छौ से कह ने। अगर एक रास्ता बंद भए जाइ छै ने तऽ इंसान दोसर रास्ता खोजि लै छै चलैके लिए। हमर बात मान, तऽ हम तोरा भलाइके लिए कहै छियौ। हमर एगो साइर छै, तू कह तऽ ओकरासँ हम बात करै छी अपन ससुरसँ। हँ, तोरा हम अपना साइरसँ विवाह करबा दै छियौ, तू तैयार छही ने? मनसुखा, ई केहन तू बात कऽ रहल छ? ई कोन तू बात कऽ रहल छ रे? जब तक हम जे है ओकरा बारेमे हम जानकारी नहि लेबै, की भेलै कहाँ भेलै, ओहिसँ पहिले हम कोनो कदम नहि उठा सकै छी। अरे जानकारी की लेबही? अब तो तोरा कहि देलकौ कि ओकरा सब कोनो मायने मतलब नहीं है कन, तो किया ओकरा बारे में सोचे छी तू? हाँ, अरे ओकरा बारे में सोचना बंद कर, आगे के रास्ता देख, बुझली ना? नहि मनसुखा, हमरा आत्मा कहि रहल हन कि एक बेर जे है अपन ससुरारि हम जाय आ बात खरियारि कऽ बुझि ली, समझि ली, तकर बाद कोनो कदम उठाबी हम। कहली दाय, कते दिन तक अहिना मायूस भेल रहबै? आँय, आगेके बारेमे की सोचलियै हन अहाँ कि नहि? अरे लड़ाइ झगड़ा सबके घरमे होइ छै, ताहिके मतलब कि अहाँ एना घर परिवार छोड़ि कऽ कते दिन अपना अकेले जिंदगी गुजारबै? आँय भौजी, कहलो नहि, हम ओहि घरमे नहि जायब तऽ नहि जायब। हाय, ओहि घरमे नहि जेबही तऽ कतऽ जेबही तू? कतऽ जेबही गे? आँय, की चाहै छी तू? दोसर बियाह करबी, तेसर बियाह करबी, आँय, चौथा बियाह कर देबै? कते तोरा हम बियाह करिए? बाबू, तू की बाजि रहल छह? की बाजि रहल छी तू? हाँ हाँ, हम सही बात बाजि रहल छी, कियाकि शायद तोरा नहीं पता छौ कि जे बेटी अपन सासुर छोड़ के नैहर में बसे लगे छै तऽ नैहर के लोग सब केहन केहन तरह के बात बाजैत रहै छै, ओकर बापे समझै छै। आँय, तोरा बारे में लोग सब केहन केहन बात बाजैत रहैया ओ तऽ हम सोचै छी। आँय, अपन घर अपन घर होइ छै बेटी, आ नैहर नैहर होइ छै। लोग जते बेटी अपन सासुर में बसै छै ना, ओते बाप भाई के इज्जत प्रतिष्ठा बढ़ै छै। सही बात कहि रहल यऽ दाइ। बाबूजीके कहला हम कोनो खराब नहि छै। अरे केकरा ने पति पत्नीमे झगड़ा होइ छै, ताहिके मतलब कि अपन घर द्वार छोड़ि कऽ अहाँ एना त्यागि देबै? एहन नहि करू। हम तऽ कहै छै दाइ, अखन तो तू समझल करा आ जा, अपना सासुर जा, अपना घर परिवार के चिन्ह। फोफी, यदि अहाँ के पास छूट गेल रहे हमरा घर पर। रे भाई रे, तू कथी ले हमरा बेटी के जिंदगी में बेर बेर तू आबै छै? आय आय, तोरे कारण हमर बेटी के घर परिवार सबटा उजड़ गेल। बाबू, आय तोरे कारण हमर बेटी के घर वाला छोड़ देलक। आय, आ तै के कारण आइ देखी कते बड़का बात भऽ गेल है। आय, कथी ले बेर बेर आबै छै हमरा बेटी के जिंदगी में तू? कथी आय, तोरा पर हमरा कोन रिलेशन है रे? कोन रिलेशन है? तू तू बेर बेर आबै छै एतऽ। आय, हमरा कारण अहाँ के बेटी के घर उजड़ गेल, हमरा कारण अहाँ के बेटी के घर उजड़ गेल। हाँ? हम अहाँ के की बेटी के घर उजाड़ लिया? की उजाड़ली घर? हाँ? अहाँ के बेटी के हम शरण देली, की हम गलत केलू? अहाँ के बेटी के दुकान पर जाके दवाई दियलू, की हम गलत केलू? हाँ? अहाँ के बेटी के आबि के हम परोस देलू, की हम गुनाह केलू? की हम गलत केलू? देखियौ बौआ, हिनकर कहैके मतलब ओ नहि छै। अगर अहाँ सोचियौ, अगर एक औरत अगर गैर मर्द के साथ रहै छै तऽ गाँववला ओहि रिश्ताके कोन नाम दै छै, से अहाँके पता या ने? हे, की गांव समाज के चक्कर में यहाँ पड़े छी? अरे गांव समाज के लोग तो नहीं घर उजाड़े पर लागल रहे। इंसान के अपना सोचे के चाहिए कि हमरा की करे के है, नहीं करे के है। है केना ने गांव समाज के मोजर देबै, केना ने मोजर देबै? हैं, अक्कर मोजर दिया या गांव समाज के मोजर नहीं दिया? अहाँ के कहने हम चलब यौ? हैं? अय हमर बेटी के जिंदगी अहाँ उजाड़ि देलक। अय हमर बेटी के की भेल नहि भेल? आय, कोन कारण हमर नमान ओकरा घर से बाहर कऽ देलकै? वो हिनका किया कुछ कहि रहल छ? एहिमे हिनकर कोन गलती छै जे हिनका के सुना रहल छ? देखो, हमर बाबू के बात के बुरा नहीं मानू। अहाँ बैसू। की कहबै, पुराना खायल के लोग छै ना, ताहि दुआरे एते कहि देला हन, लेकिन बुरा नहीं मानू। बैसू अहाँ तऽ आरामसँ, हम चाय ते बना के लऽ कऽ आबै छी। हाँ, चाय बना के लऽ कऽ आबै छी। बाबू, तोरो लऽ चाय बना लै छी। अहाँ सब गोटे ला। शाबाश, वाह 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 वाह। अरे प्रधान जी, जकर ससुराल छै ओकरा से कोनो माने मतलब नहीं। आय, कहलहुँ अब माने मतलब रहतै केना? कियाकि दोसर दमाद उखड़ले हन से अरे पाहुन, बैसू। ताहि दुआरे हमरा से कोनो माने मतलब नहीं है का। बैसू बैसू लमन। आय, की बैसू? की बात की बैसू? हाँ? आय, अब अहाँ के ऊ दामाद है, ऊ हम नहीं छी। देखियौ केहन बात बाजै छै। हाँ घरवा ई की बजै छी तू? चुप रह। हमार घर बिगाड़े में सबसे बड़का तोर हाथ हो, तोर हाथ हो का। अरे हमारे में की हाथ है? हम की करिए? हैं? हमरा में की कसूर है देखियो की कसूर अहाँ बिना रे हमरा पत्नी संगे तोरा जे नजर संबंध हो हमरा पत्नी के खबरदार कहै छो ढोरबा ऐसे आगे कुछो ने बजिया उल्टा सीधा बात रे तू बाज सकै छै जवान संभाल के बात करो। अरे बोले से पहले कम से कम सोचो तो कि हम बाज की रहल छियै। देखो पाहुन रे कखनो बात के तू बुझे झाप दे त ई समझे बात झपा वाला नहीं छो हां बात नहीं पाहुन समझ रहल पाहुन एहन कोनो बात नहि छै। अखनो कहै छी अहाँके। अहाँ बैसू बैसू, अहाँ ठंडा दिमाग से कोनो बात सुन लियौ। भागो, सुने ला नहीं एलो हन हम अहाँके प्रवचन। हम तऽ ई कहै ला अहाँके आयल छलहुँ कि हम दोसर शादी करै ला जा रहल छी। दोसर शादी? दोसर शादी? हे भगवान, ई की बाजि रहल शादी? दोसर शादी? हाँ, हम दोसर शादी करै ला जा रहल छी और अहाँ अपनो बेटी के करा दियौ ओकरा से मंगला से बियाह। ढोरबा, ई की बाजि रहल छी ढोरबा? पाहुन पाहुन पूजा पाहुन पाहुन, हे भगवान, जय बात के डर छे आखिर उएह बात भऽ गेलै। दाय दाय, अहाँ चुपचाप बैसू ने और आइ जे अहाँ खामोश रहबै तऽ अहाँके अनर्थ से कोई नहीं रोक सके। ताहि चलते जाओ और पाहुन के रोक लिअ, सारा बात बता दियौ। लेकिन भौजी, हुनका हम कोना समझेबै? केना हमरा बात पर विश्वास करथिन? अरे जब हमर बात सुन ले तैयार नहीं, हमरा बात पर विश्वास केना करथिन वो? अरे किया नहीं समझ, किया कि एक औरत के हाथ में ही अपन जीवन के डोर होइ छै और ई डोर टूटे से अहाँ बचा लिअ। ताहि चलते देर भऽ जाय से पहिले जाओ अहाँ। सही कहै अरे छी। हाँ, अगर आइ हम हुनका अगर सारा बात नहीं समझा पेली तो बहुत देर भऽ जेतै। सही कहै छी, जाइ छी भौजी। जाओ अहाँ। जाइ छी। हाँ, जाओ। और हुनका सारा बात हम बता कर आओ, विश्वास करऽ पड़तै हमरा बात पर, करऽ पड़तै। हे भगवती, क्यों ना कहीं दोनों मिल जाए, बस यह कामना है हमर। मनसुखा, हाँ बाबा। तू जे बात कहने रहे हमरा, उ सबटा बात मिल गेल। सबटा बात जखने औरत के घर के चौखट से बाहर होइ छै ना तऽ अपन इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा सबटा खो दे है, आ उएह बात भेलै। ताहि दुआरे हम दोस्त तोरा कहै छियौ कि जे भऽ गेलै ओकरा छोड़ आ हमर सार से विवाह कऽ ले। अरे हमर सार आब राजी छै, हम बात कऽ लेने छियै आ चल तोरा श्यामा माइ मंदिर में विवाह करवा दै छियै। हाँ मनसुखा, तू सही कहि रहल हन। चल आए शादी हम चलै छी। यौ, कनि कम से कम हमर बात तऽ सुनि लो एक बेर। अरे सुनि तऽ लो कि हम की कहऽ चाहै छी अहाँके। कथी सुनियौ? हम इएह ने कहै ला चाहि रहल छी कि हम सती सवित्री छी। हैं, एहन तू ने कहै ला चाहै छी कि हम मंगला संग हमरा एफआईआर नहीं चलि रहल हन? हाँ, इएह कहै ला चाहै छी हम कि मंगला साथे हमर एहन कोनो गलत रिश्ता नहीं छै, कोनो गलत नहीं। किया नहीं हमर बात समझे के कोशिश कर छी अहाँ? हाँ हाँ, किया नहीं, और झेप दी ना छाड़ लता, झेप दी जे लोग जन्मे नहीं करते। अरे सही कह रहल छी हम, सही कह रहल छी, हमर बात पर विश्वास करो, विश्वास करो की जब भगवान के सही कह रहल छी तो ओहि दिना मोटरसाइकिल पर जाइत रही, उ की रहे, उ की रहे? मोटरसाइकिल? बाज ना तू। हाँ, गेल रही ओकरा साथे मोटरसाइकिल पर, लेकिन पता है किया? बाबूजी के तबीयत खराब छले, अहाँ के बेरी बेरी कहलो कि बाबूजी के डॉक्टर से देखा दियो, दवाई आनि दियो, लेकिन नहीं, अहाँ हमर बात कहियो सुने कहाँ छी। डॉक्टर से बाबूजी के देखेलिए, डॉक्टर कहलखिन कि अगर दवाई बाबूजी के नहीं चलते तो और भी ज्यादा हालत खराब होते और हमरा ला पैसा करे नहीं। अहाँ हमर बात सुने नहीं छलो, हमरा किछु नहीं समझ में आयल कि की करू या नहीं करू। तब जाकर मंगला बुआ से हम मदद मांगली, कहली कि हमरा मदद करू, तो वो बेचारा मोटरसाइकिल पर बैठा के लऽ के गेल, दवाई दियौला, किछु पैसा देला हमरा और इहो कहला कि भौजी अगर और जरूरत पड़त पैसा कौड़ी के तो हमरा कहब। अते तक बेचारा हौसला देला हमरा। तऽ बाबू हमर छलै लेकिन फिकर तोरा लागल छलै ओकरा, आँय? हाँ। आ ताहि दुआरे ओकरा संगे तू संबंध जोड़ि कऽ ओकरा घरो में जाके तू रहली गे? ओकरा हाँ। घरो में? ओकरा घर गेलिए, हम गेलिए ओकरा घर, ई नहीं कहै छी कि नहीं, लेकिन न ओकरा मन में न हमरा मन में एहन गलत भावना कुछ नहीं छै, कुछ नहीं। सही कहै छौ ढोरबा भौजी, सही कहि रहल छौ। हमरा दुनू के बीच में एहन कोनो रिलेशन नहीं है, कोनो रिश्ता नहीं है जैसे लोग के दिल पर ठेस पहुंचे। ए तू की बजबा, तू की बजबा रे? तू दुनू के छठि के बारे में बुझि गेलियो, हम बुझि गेलियो। ढोरबा, तू बात समझे के कोशिश कर। अरे ई हमर भाभी भेले, हम एकर देवर भेलिए और है तो बड़ भाभी माँ समान होए, हम बेटा समान छिए एकर। हमरा दुनू के बीच में एहन कोनो रिश्ता नहीं है, कोनो गलत संबंध नहीं है। ढोरबा, बात समझे के कोशिश कर, बुझली? ओहि दिना मोटरसाइकिल पर जे हम लऽ गेलियै बैसा के दवाई लाबे लगलियै आ तू मारि के भगा देली, कनिया के घर से निकालि देली, तऽ हम ओकरा शरण देलियै। एहिमे कौन सा जुल्म केलियै, कौन सा गलती केलियै? अब तू ही बता कौन सा कहू जुल्म ना। केलियै? कहू हमरा कहाँ से गलत छियै हम कि वहाँ के बाबूजी हमर बाबूजी नहीं? ओकर ख्याल हम नहि रखि सकै छी। अरे सही बात कहि रहल या पाहुन, अगर जे ई बात अहाँ दाई के सुनि रहल रहितियै तऽ दाई आइ घर छोड़ि कऽ नहि अयतै। एहि चलते कहै छी कि कहावत में छै कि घर फूटे और गवार लूटे। पाहुन, कोई भी बात के बिना बुझे समझे आदमी एना नहीं घर से केकरो भगावे। सही बात कहे अकन, सही बात कहे पाहुन। अरे कखनो कखनो तऽ आँखि के देखल भी आ कान से सुनल भी गलत भऽ जाइ छै। एहि जे कोनो बात हमर बेटी कहै लए चाहलक तऽ किया नहि अहाँ सुनलियै? अगर उएह घड़ी में अहाँ सुनि लै छियै तऽ की सही छै आ की गलत छै तखनते अहाँके पता चलि जैते। एहि जे नहि कोनो बात सुनलियै तें हमरा बेटीके घरसँ बाहर कऽ देलियै, तें जाके घर छोड़ि कऽ आइ एकरा घरमे पनाह भऽ गेल। अहाँ सब दुनू एना अलग नहीं हो, अरे अलग नहीं हो। कहै छै शादी कोई खेल नहीं छै जे तुरंत खेल लेली आ छोड़ देली। अयो ई एक पवित्र रिश्ता छै जेकरा जिंदगी भर साथ निभावे के कसम लै छै, साथ फेरा में बंधै छै। अखनो हमरा बात पर विश्वास भेल कि नहीं? अरे सब गोटे एक ही बात कह रहल, अखनो विश्वास भेल कि नहीं? दोस्त, दोस्त बात मान जो। अगर विश्वास है हमरा पर तो अपना घर ला चलू, और अगर नहीं तो कोई बात नहीं, जहाँ हम गेल छल वही वापस चल जाइ छी। भौजी की कहबै, केकरा की कहबै, जब हमर घर वाला के हमरा पर विश्वास नहीं छै तो कोना जाके ओहि घर में रहबै हम? ताहि दुआरे चलू पाहुन, चलू अपना घर चलै अरे छी। पाहुन। दोस्त। चलू चलू, नहीं रहबै हम, केना के जाउ। फिर किसी दर्द ने मुझे किया बेकरार है, हमको तुमसे प्यार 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 है। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, इंसान के जिंदगी में अक्सर एहि तरह के घटना होइत रहै छै जाहिमे इंसान बिना सोचल समझल बहुत किछु फैसला लऽ लै छै और ओ फैसला इंसान के जिंदगी के बर्बाद कऽ दै छै। ताहि दुआरे ई वीडियो अहाँ सबके आँखि खोलऽ के लेल बनायल गेल हन। जिंदगी में जखन भी कोई अहाँ बड़ा फैसला लिअ तऽ पहिले कोनो भी बात के समझू बुझू और तब जाकऽ फैसला लिअ। आइ देख लिअ एक छोटा सा गलतफहमी के वजहसँ कतेक बड़का परिवार उजड़ि गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कोनो भी बात के बारीकीसँ सोचियौ, समझियौ, बुझियौ और ओहिके बाद जाकऽ फैसला लियौ। ई नहि कि कोनो भी बात के बस सुनलहुँ कानसँ और बिना समझने कोनो फैसला लऽ लेलहुँ, कियाकि एक छोटा सा भूल अहाँके जिंदगी बर्बाद भऽ कऽ सकैए, कियाकि एक छोटा सा भूल अहाँके जिंदगी बर्बाद कऽ सकैए। तऽ दर्शक बंधु, इएह तरहके मोटिवेशनल कहानी देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, बेल आइकन के दबा दियौ ताकि हर नया वीडियो अहाँ सबके सबसँ पहिले देखऽ के मिलत। दर्शक बंधु, इएह तरहके वीडियो अपने फेसबुक पर भी देख सकै छी और फेसबुक पर देखबाक लेल मैथिली कॉमेडी ढोरबा पेज के अपने सब फॉलो करू और हर दिन नया वीडियो अपने सब देखू। इएह के साथ फिर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।